इंतजार करू ना त एमे की बात है। तू सार सलाई रेंज में तब तू इंतजार करे के चक्कर में सबके सिनेमा छोड़े भी तू। देखियो ओकरा फोन करियो। फोनो ने धरे ना है जे फोन करिए 72 बेर तो ट्राई कर चुकलिए। यो खेरमतिया चलो ओकरा गामे पर जाके देखै छी। हां देखी पेट्रोल ठीक बात कहो जाबे गाम पर नहीं जेबी ताबे सिनेमा देखल नहीं तू। चल उठ चल जेबे ओकरा गाम पर। हां चल ना चलू ना देखै छी चल ओकरा चल। पूरा खेत सब सुखा गेलै, केकरो खेत रोपऽ पर ध्यान नहीं है, कतई छोड़ा है नहीं है से नहीं देखै छी। नहीं माचिस हां कथी टुटुर पुटुर करैत रहै छै रे? हां हमरा कथी ई जे टुटुर पुटुर करैत रहै छै आवारा दहित से तोरा सुझाइ नहि देहु रे? सुझाइ नहि देहौ? घास राखल है या गाय भूखले है तोरा काटि दै काटि कऽ देना चाही ना। काटि दै छी अखन अखने बैठलियै ग। भैया मारते मारते हम देह सोझ कऽ देबो। एक रति अकील नहीं है पास में, हमरा ओतऽ खेत सुखाइया हम खेत जायब, एकोटा माल नहीं तोरा पुते सम्हरे हो। पूरा खेत पटि गेला? खेत पटि गेलै। अरे खेत के पटल के रे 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 गेल छला ने खेत के पटल के रे मारे गेल है जा खेत के पटल धऽ दै छी एको दाइ। आ पहिले खैनी निकालि कऽ खा लै छी आ तकर बाद से हम जाइ छी खेत पटबऽ। हम ही काम करबै तऽ हेतै, ई नहि जेतै। गधा तऽ भऽ गेल। सिनेमा देखै के तऽ चल ओकर बुढ़बा दूरा पर बैठल कुट्टी कटा रहल ओकरा सब कुट्टी कटा रहल है। ए साठ पेट्रोल कोनो उपाय बता ना। रे साफ सलाह रे हमरा तऽ खुद ने माथा काम करो खेरमतिया से पूछी ना। आब केना हेतै कोन उपाय करिए खेरमटिया बताओ तो। एकरा कहै छलियै पिक्चर देखे ला जाय ला। वही सब चीज कचा कचा हल्ला कर के ना कर साफ कुत्ता जका भोंकना पूरा मार्केट में कुत्ता जका भोंकना साफ। पेट्रोल के आवाज ठीक है म्याऊं म्याऊं करे आ नामे तो सुनते तो एगो करते। रसोरी में वाह दिन में कतऽ से बिलाइ बजे है रे? अरे बा आई कुत्ता भूके है। चार दूध रे सार सलाई रे सार सलाई रे जो ना सार बजा के लागे ना छड़ा के सार पेट्रोल रे सार खेरमतिया जाए का सार तब हम कतऽ जाब? बुढ़बा बैठल है सार बुढ़बा तो हम बुलडोजर वाला जाब मार के हम नहीं जेबो। आर तू सब सिनेमा छोड़े दी सबटा पाइ ओकरा हम कहने छी ओकरा छोड़ दे खेरमतिया। पेट्रोल के हां तो जो जो नहीं हम ना दो हम। अच्छा सुन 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 हम भी जाइ छी ओकरा लग तू सब वही रह आ ई सब कतौ जइहे नहीं हम जाइ छी ओकरा बजा के लबै छी। लेट हो है जल्दी चल टाइमो भऽ गेलै। वही रहे कतौ जइहे नहीं। ए तो सार हमरो मारत थोड़ा थोड़ा सिनेमा कथी देखब सब सिनेमा हमरा लिए हालत देखा दे। हमरा तो डरो होइए फोन नहीं करे जाइके नहीं सार सब कहलकै जो न अगाली कऽ हमरे हमरे चटल के जो न बुढ़बा बुढ़बा मन खच्चर है सार पूरा हे भगवान हे बाबा भोलेनाथ जान बचा दिया बुढ़बा से हम तो बाबा भोलेनाथ बुलडोजर बाबा से कनी हमरा जान बचा दिया। बुढ़वा जे है ना नामो है बुलडोजर तेनो करनी है बुलडोजर कम से कम एकरा से बचा दिया। सार जे तकबो नहीं करे हमरा। काका के छै रौ? काका प्रणाम। खुश रह। हम छी खेरमतिया। की बात है रौ खेरमतिया कतऽ एलै गे? कहलियै काका से कुट्टी कटाबै छह। सार तकरा से कुट्टी नहि कटेबै तऽ एकरा मास्टरी है स्कूल में जते पढ़बै। हौ काका आई स्कूल में परीक्षा है हम सब परीक्षा दै ला जाइ छियै तऽ हम देखलियै एकरा संग कऽ लै छी जाके दुनू को परीक्षा दऽ एबै तऽ तू कुट्टी कटाबै छह तऽ परीक्षा छूटि नहि जेतै? हँ रौ परीक्षा हो तोरा? तऽ रे सार तऽ पहिले से बाजक चाही ने जे हमरा स्कूल में परीक्षा है तऽ हम तोरा कहै कुट्टी काटऽ। आँय कहने नहि छली परीक्षा है? नहि कहने छलियै कहलियै परीक्षा है परीक्षा। सुन ना हाँ। परीक्षा है ना हाँ। तो ठीक है जो एक बार लेने जाए। आ चिकन से परीक्षा दिया के लबिहे। हाँ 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 से हेतै। बढ़िया से कहि लिख। चल ना लेट भऽ तो 10 बजे से पैसा चालू हेतै। चलिए तऽ। हाँ हाँ चल। इसार पर घुसको नहीं पढ़ल। चल या कहलियो वा सिनेमा देखे ले जेबै। सुन सुन सिनेमा देखे ले जेबै तऽ तू तऽ कुटी कटै छली बहुत लेट भऽ गेल। सुन जोड़ा एगो नवका साइकिल साइकिल लऽ लेलहुँ ओहि से चलि जाब। कहलियै काका की है आब जखन कुटी कटबै छकरा से तऽ लेट भऽ गेल छलै की। हाँ कहलियै जे तोहर साइकिल हसे दऽ दे हम दुनूके वही से चलि जाब जे है से परीक्षा दै लए, नहि तऽ लेट भऽ जेतै परीक्षा छुटि जेतै। अरे सुन कहै छियौ। हाँ साइकिल तऽ हम दऽ देबो। हाँ बुझले, लेकिन हमर साइकिल खराब नहीं हुआ के चाही, पंचर नहीं हुआ के चाही। केहन बात करै छ काका, साइकिल खराब केना भऽ जेतै? हम लऽ जाइ छी अपना रिक्स पर ना। नहीं तऽ कहूँ जे साइकिल हमर खराब भेलौ आ पंचर भेलौ तऽ साइकिले जाहि पंचर कऽ देबो, बुझले कि नहि? 2 घंटा के परीक्षा है, चलि एबै ताबे नहि कुछो हेतै, 2 कोइ जेबै लऽ लिअ। जो लऽ ले जो। हाँ चल जो जो रे जो। आब चल ना चल ना चल यहाँ पर चले बाकी चलब। चल ना चल ना पहिले चल ना चल पहिले चल चल। सुसार चुप न साइकिल लऽ करियो आ ई साइकिल पर बैठ कऽ जे बाबा से यानी एकरा बाप से साइकिलो लऽ लेलियै जे सिनेमा देखऽ के लेल लेट नहि हेतौ। आ सही पर बैठो चारू आदमी आ सुर सिंह चलि जायब। सार खरमटिया तोरा तऽ दिमाग बहुते। सार दिमाग लगलियै कनिये ने तब जाके देलैया। बुलडोजर बाबा मारबो केलको? मारल के कथी, ओकरा तऽ ठकि लेलियै जे केनाहितो कहलियै एकर परीक्षा दिबै के हेतौ कुट्टी कटबै। आशीर्वाद तऽ देनी हेतै। आशीर्वाद की साइकिल जे कुछो हेतै तऽ ई मारि खियत खरमटिया तऽ। उ सब छोड़ उ सब छोड़, अभी चारू आदमी चलै पर पहिले। चल हमरा बैठा देबै आगा। अरे सार रुक ना, बैठला केना करि जाइ छै? हमरा गाड़ी में बैठ हम चलेबो। रे रुक ना, पहिले रोड पर लऽ जा दे, रोड पर लऽ जा दे पहिले। चल रोड हमरा आगा रोड पर लऽ जा दे तब सब आदमी चल सार घुमाबो घुमाबो जेबे करब। चल टूटे के नहि चाही तऽ 3-4 आदमी बैठ जेबै। हम बैठबो। ई तऽ छोड़ा चलि गेलै परीक्षा दै लए, हमहूँ आब जाइ छी खेत। हमरो है खेत पटबऽके, पानि नहि होइ है तऽ उपछऽ पड़तै। जाइ छी उपछि कऽ आ धान रोपऽ। रे सार पेट्रोल। हाँ तो रोड पर साइकिल लऽ लियौ तार बैठ जल्दी, लेट होइ सिनेमा नहि देखऽ के। हाँ बैठ कतऽ गेलै सवारी? तार बैठ ना, लेट होइ है। आ तू सार माचिस भऽ कऽ जे है ना कतऽ चल तार बैठ हमरा कन्हा पर बैठ रे। तोरा कन्हा पर नहि बैठबै, चल चल रुक। अरे सार नहि तऽ हमरा तऽ चढ़लो मन होइयो। साइकिल में तो होबे नहीं है। साइकिल होबे नहीं है। सार नहि तऽ बुलडोजर बाबा तऽ सार मारि देतौ तोरा। सार नहि तऽ कते आदमी बैठ गेलै पेंचर भऽ गेलै। बाप रे बाप रे सार नहि तऽ हट ना हट ना। साइकिल बुलडोजर बाबा छोड़तै ना। रे सार साइकिल तऽ पंचर भऽ गेलै। मारतौ बाबा सब। सार बुढ़वा के अपना बुढ़वा के फेर एलै बुलडोजर बाबा नाम के बाबा बुझली ना। काम पहिले तऽ सार सिनेमा देखे के हाउ। हां ई काम कर ए साइकिल के कोई लऽ जेतै तऽ सुन ना, कात में धऽ दही सिनेमा देख के आयब साइकिल के लऽ कऽ तू अपन चलि ए सार हम दऽ कऽ अबै छी बुढ़वा के। तू सार तऽ सिनेमा छुटि जेतौ दऽ कऽ अबै छी। ओहि खेत में जे कोई चोरा के लऽ कऽ जे चलि जेतै तब की करब? सिनेमा देखबे कि नहि? और राख दऽ राख दऽ राख दऽ। हां सिनेमा देखे के देखी ठीक है राख दऽ। सार लऽ गेलौ तऽ बुढ़वा आइ डाँड़ तोड़ि देतौ। भऽ गेलै साइकिल के केकरो दऽ दै। दू सार चल ना। फिल्म जे देखलियौ हँ एहिमे जे हीरो जे जेना जेना करै छलै मोन होइ छलै तेना तेना हमहूँ करै। हम एक लेखे के हमरा बुझाइ छलौ पार्टनर। ई सार पेट्रोल तऽ बीचमे डिस्टर्ब कऽ दै छलौ। हमरा तऽ ध्यान छलौ पूरा जे है से ओहि हीरो केना करै एक लेखे तऽ हम छलियै पूरा हीरो भऽ गेल। अरे सार पेट्रोल तोरा केहन लगलौ? हाँ पूछी सार के। बड़ चिकन लगलो हीरो। लेकिन जे बात है बहुत अच्छा लगै छलै पिक्चर देखैत नहि? बहुत अच्छा लगै छै। रे सार मन भौका ई सार माचिस तऽ कुछ बजबे नहि करू। तोरा नहि नीक लगलौ? नीक लगलौ ग महज ठीके छलौ। ठीके छलौ। मनहूस जा के लेबो एक तऽ केना बजू तऽ? फिल्म देख हम खुश छी। पेट्रोल सिनेमा जे देखलियै सिनेमा में तऽ बाप रे हीरो केना मारै छलै रो ठिसका सीधे। हीरोइन के सार तोरा तऽ हीरोइने पर ध्यान रहतौ ना। देखी पहिले एगो एगो सीन देखली ग कोन सीन? हीरो जे केना के मारने छलै एके बेर अन्ना के पकड़ने छलै अन्ना के दुनू आ कहलकै मेरा ही नाम है हीरो। माचिस के देखी पिक्चर पर कतऽ ध्यान छलै? एगो हीरोइन जे हो जे कमर जे एना एना लचकाबै छलै एना एना ताहि पर सार के ध्यान छलै। हम देखलियै हॉलो में एना एना कूदै छलै। की करू रहल नहीं जाय छलै। खरमटिया एकरा देखी बुलडोजर बाबा बेटा के कुछ बजबे नहीं करे हो। कहै ने पूरा कूदै छलै हॉल में देखै छलै डांस ताना ना कूदै छलै आना आना। आप सब आदमी गांव में ककरो पता नहीं होना चाहिए कि सिनेमा देख गेल छलियै। परीक्षा के नाम पे हां त सार तोहर जे साइकिल कत धऽ के आयल छी से ध्यान बाप रे बाप मार देते पुरबा। सार ओही दुआरे कहै छु सब सब जल्दी चल साइकिल दस सार पर साइकिल। ए पेट्रोल तू बेसी हल्ला नहीं करिए चुपचाप चल। तोरा तो सार हमरा विश्वास नहीं है तू ककरो ल उगल दै छी से जेने नाम पेट्रोल तेने सार पेट्रोल उगल दै छी तो ककरो ल नहीं बजिहे कि सिनेमा देख। हमरो नाम आची छै हम छोड़बो नहीं। आ साला ई रिंच छी साइकिल रही न सही है चला हां तो साइकिल का इधर साइकिल कथि सुई है सार में तो ध्यान हो तोरा हाय देखी त ध्यान हो पहिले की हालत छलै। हां चले चले थाल हमरा गिरा देलक हवा निकल गेल छलै त होइला धक्का में भागि गेल गई। अरे सार आप तो सार तोरा तो सार मार को तो पुरवा सार आप तो सार तोरा तो सार मार को तो पुरवा चलिए ई खरमटिया गेल छलै बजा के लबै। ए सार चुप रह जा जो न चुप रह जा जो न साइकिल हरा गेलै त हरा गेलै। हमरा साइकिल चाहिए हमरा कुछो न हम चुप छी हम बैठल छी। चारू को सिनेमा देखे गेल छलियै न चारवा मार के काट के फेंक देते सार वएह बात के तो हमरो डर है तो सार बुलडोजर बुढ़वा जे हो सार कहने छलै हमरा साइकिल के जे कुछ हो त छोड़बो सार हो जाओ तो जाओ के ना सार पेट्रोल तू तो सार बुर्बक सब चुप सारी खेरमटिए खेरमटिए खाली सार न त जब तू चार आदमी चढ़ल छली सिनेमा देखैत बड़ मन लगलौ। तोरा कहै छौ ना कि सराय रिंच के भेज देबै ओकरा जरे त तू बच जेबे। पेट्रोल तू ज्यादा मुते छी। हां ई सार पेट्रोल जका मुतो हैं चार आदमी के करब पड़तो। अभी हम हम तो आवा नहीं ना यार हम नहीं जानबो साइकिल हमरो हम ना जानबा हमने लोने छलियो नहीं एकरा जानबो। सुन सार ओना नहीं सुन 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 चार आदमी चल एकरा केना तो ओकर भेज दही ना तो सार डरे गांव पर नहीं जाए पुरवा डरे देख हमने जब सार तोरे और के घर पर रहबो हम जवाब दिए एकरा बाऊ के। ए सार हम दलौ ने छली त जवाब देबे कन लेकिन सार बेमानी भ रहल चढ़ली ग सब आदमी हैं हरेले त सार एकटा हमही पिए। हम त जाके कह देबो बुलडोजर बाबा के सार फिल्म देख गेल छलो। देखी देखी सार मार खियो तो सबके ई सार मरे सार देख सार सार मार खेबे त हम मार मार सार मार। ए सुन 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 सार सुन ना दो सार में त सुन ना बैठ जा अय्या बैठ ना सार ए ए छोड़ सुन सुन छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ उठ आई नहीं छोड़ सार पेट्रोल उठ ना सार पेट्रोल मुते सलाई रिंच शांत रह सार पेट्रोल मुते ही शांत रह ना सलाई रिंच देख ले एकरा अखन के कल के हम गांव पर जाके कहबै सार चंद सब ते है ये ये का की कहने छले अखन ते कल के हम जाके गांव पर कहबै त सबको हम मारल त कह देबो जाके ए सारन सुन हमरा मारल को सार ए सार पेट्रोल सुन ना सलाई रिंच छोड़ा मारल को। अबे सुन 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 हम ओकर समाधान निकाल सुन सुन ना नी अभी जे ई कल के हम जाके गांव पर कह देबे कह देबे तीनों आदमी मिलके धुलाई के कह देली। हां आ तू सार जे गांव पर जाके देली ना ना ओहिमे तो सारा तोरा कुट चल सार चल दे गांव पर चल नहीं तो छोड़ गाम पर नहीं जेबे साइकिल ल के जेबे हम चल चल अपना चल जो जो ल ल ल ल तू सार छोड़ ना हम कथि करियो चलो साइकिल तोहर जान तू आ चल तो बुलडोजर बाबा हम कथि न तीन छलु त हम रिक्स लेम छी एहन एहन रिक्स कते गेलो भाग।